आयो एक घंटा पहिले दीदी पीसा सब स्टेशन पर छलखिन, अखन तक नहि पहुँचलखिन हँ घर। तोरा लाबऽ पड़तौ। कथी लए अपने से नहि आबि सकै छथिन? हमरा अपने काज से आँखि नहि सुझाइए, लाभे जाय पड़त। लेकिन अहूँके रिश्तेदार सब धन अछि लेकिन। अनियो लाठी। नहि, हम घरके नौकर छी ने, नौकरोके हक रहै छै कनि मनि बाजि लेबै। हम जाइ छी लाबऽ लए, जाइ छी, जाइ छी। रे दलित रहा, इम्हरा इम्हरा। की? बहिन सबके लए झगड़ा कऽ लेनिहारो। 50,000 के सूट लै छलै तऽ कहलियै 50,000 के लेल सस्ता वाला लऽ ले, ताहि दुआरे ओ कहलक है। रे हमरा ओकरा लए कमी आ रौ कि तोरा लए कमी या? तू दलित रहा खा के पूरा पचा देला। छोड़ू ने। की भेलो बौआ, एना बेहोश के लए बैसल छै? तते 10 दिन से काज करेलक है सब, तैयो जस नहीं। जे इम्हर जिम्हर से जे अबै से 4 गो बात कहि दैये। देखै छियै गीत बाजि रहल छै घर में, सब अहाँके एंजॉय कऽ रहल यऽ बियाह दिन। सगना दा चढ़िया आओ सखियो नहीं मेरा सगना, एक से एक गीत के आवाज अबैत हैत पीछा में। आ तऽ हम जाइ छी अल्लू बोरा लाबऽ लए। फेर इम्हर से किम्हरो से पिताजी आयत आ 4 गो 5 गो सुना कऽ चलि जायत। मजदूरो से बदतर खटेलक है, मजदूरो के नहि लोक खटबै छै, देह नहि काज करे। देखै छियै आ तऽ वएह चोरा के आबि कऽ बैसल छै, नहि तऽ उम्हर बैसल देखत तऽ उम्हरो सब कहऽ लागत, बुझलियै ने? पाहुन सब तऽ खाली खाय लए आयल छै। आ कहबै पिताजी के, पिताजी हमरे पर छूटते, हमरे मारि पीट कऽ देखै छियै सुन कऽ देलक। नहि दिमाग काज करे, डाँढ़ नहि काज करी। आब ओते टाके आलू के बोरा, 50 किलो के आलू के बोरा अकेले लाबऽ जाय पड़त आ नहि उठत तऽ देह में जान नहि छौ, कथी करै छै? दिक्कत छै। काज करैत करैत भोरे से बता छियै, सब हमरे गाड़ी अबैया। रोक, राखू फोन, राखू। बौआ। हाँ, पीसा। कोनो काज छ? नहि नहि, कोनो काज नहि छै। कए बेर भोजन भेलै भोर से? अखन दुए बेर भेलै है। आहा, 3 बेर जाके कऽ लिअ। भोजने काज छै अहाँ सबके? ई एते टटा पेट लऽ कऽ जे दरवाजा पर बैसल रहै छियै तऽ हमर दरवाजा के शोभा सुंदर रहै छै बनल, बुझलियै पीसा? बुरा नहि मान, हम पान अनबा दै छी जर्दा वाला, पापा के जाके नहि कहि देबै, बुझलियै ने? कहलहुँ हँ, पाहुन सब आबि रहल छै, कनि कपड़ा पहिर लिअ 150 रुपया में जे अहाँ खरीद कऽ देने छी, आ दीदी के 50,000 के, हमरा 150 रुपया के, उचित बुझाइए अहाँके? तोरा कपड़े भागल जाइ छै रौ बौआ। हाँ। पान कतऽ भेजै छै? पान दुकाने में भेटै छै, सॉरी, पान दुकाने में भेटै तू छै। हमर कॉमिक कऽ लै छै रौ, बाप के कहियौ। कॉमिक नहि करै छी, ओ बजा गेलै। कते बाप के कहबै? बाप के कहैत कहैत तऽ सुन सुन माथा कऽ दू, तते मारलक बचपन में, जखनो सुनने छी हम। बाप के केला कहबै? हमरा मारिए दिअ ने। जा ने पान लौटाब ने। हाँ तऽ जएह सब बचलै या अहाँ सबके, जे अहाँ सब आयल जे खाली खाइ छी आ पान खाइ छी, अहाँ सब कोनो काजे अहाँ सबके, बाप के नहि कहबै, बुझलियै ने? हँ हँ, कनी देर में पूछि कऽ हम बतबै छी। आरो। हाँ। तू सच में कपूत भऽ गेल आरो। की भेल? टेंट वाला से अखन तक बात नहि केलिहे। टेंट वाला से अखने टेंट वाला से फोन पर बात नहि केलियै, देखलियै ने? हाँ, फोन पर बात होइ छै रौ। अच्छा, फोन पर बात नहि होइ छै? ओहो सॉरी, हमरा बिसरा गेल छलै। हँ ठीक छै, हम जाकऽ बात कऽ लै छी, ठीक छै?